नमस्कार, सादर प्रणाम। अखन हम विराटनगरमे छी आ हमरा सङ्गमे अछि बड़ा समाजसेवी भला आदमी, बहुत रास शिक्षा पेशामे लीन रहथिन आ धनगढ़ी, सिसवा धनगढ़ी गाविसके अध्यक्ष सेहो रहथिन। 3 साल तक, 3 इलेक्शन तक जनताके सेवामे सदैव तत्पर रहलखिन। दर्शक भगवानके अपने नाम परिचय कहल जाउ तऽ अंकल। हमर नाम देवनारायण साह भेल। घर घर भेल बोदे बरसाइन नगरपालिका वार्ड नंबर 1 मे हमर घर भेल। आओर हमर शैक्षिक योग्यता पुछबै तऽ आई ए पास केने छी हम आओर राजे बिराजमे अखन तक छियै। भगवानक कृपासँ की कहब, अखन शरीर अस्वस्थ भेल अछि। अपने अंकल कै सालमे एस एल सी पास केलिए? एस एल सी देखियौ, एस एल सी कहै पड़लै, 1 बरस छोड़ि कऽ परीक्षे नहि देलियै। मने मने 17 सालमे नहि देलियै, 18 सालमे, 18 सालमे, 18 साल नहि देलियै, बुझलियै? एके बेर हम संतोष भए गेलियै 17 सालमे, लेकिन एस एल सी ओहि बेर नहि देलियै। 19 सालमे एस एल सी केलियै आ आइए 2 बरसमे। आब ई ई ई नीचा क्या देल जाओ। हाँ, अपने क्या साल में एस एल सी दिलिए? एस एल सी अपने सेंटअप क्या साल में के लिए? 2017 साल में। असली हम 10 में पहुँचल रहियै 2017 सालमे। 17 सालमे। हँ, लेकिन 1 साल फेर ड्रॉप भए गेलै कोनो कारणसँ, ताहि दुआरे हम 19 सालमे एस एल सी केलियै आ 21 सालमे हम आई ए, 21 सालमे आई ए पास केलियै आ बी ए तक, बी ए मे हम पास कए कऽ बी ए पढ़लियै हम, लेकिन हमरा एक विषय लागि गेलै तब हम छोड़ि देलियै। तऽ अहाँ गाँव विकास, तखनी तऽ गाँव विकास समिति रहै, प्रधान पंच है, तऽ क्या सालमे गाँव अहाँ विकास प्रधान पंच समिति नहि भेलियै? रहै, गाँव पंचायत रहै। हँ, गाँव पंचायत के अध्यक्ष अपने क्या सालमे भेलियै? हम 2021 सालमे भेलियै आ लगातार 32 साल तक छलियै। 10 बरस हम रहियै। ओहिसँ पहिले हमर बाबूजी रहै, 4 बरस, 4 बरस ओ अध्यक्ष रहै गावीसँ, गाँव पंचायतके अध्यक्ष 4 बरस रहै। तकर बाद 2032 अथी 2023 सालसँ अहाँके 32 साल तक हम रहियै। तकर बाद अहाँके समयमे एते बजट आबै छलै सरकारके कि नहि? एकदम नहि। की सब आबै छलै? मने जिला सभा एकटा समिति रहै जिलामे, तऽ ओ सबके कोनो एकटा जेना इनार हम बनेलियै तऽ बहुत कम बेसी अथी कोशिश पर कए कऽ किछु किछु लोक करै ततबे, नहि तऽ सब बजट ओहिना। कहाँ दन अथी चाउर आबै, तखनी चाउर आबैत रहै अहाँके गाँव पंचायतमे? चावल, चावल? चावल से तऽ आब ठेकान नहि अछि, लेकिन किछो किछो आबै, मकइ आबै, मने राहतके लेल कहियो कहियो कोनो अनकाल पड़ै तऽ आबै। आ जेना जन्म दर्ता, बियाह दर्ता, मृत्यु दर्ता, जेना खेतके रसीद, नहि। ई सब तखनी केना नहि, रहै? एकदमे नहि रहै। तऽ जन्म दर्ता केना बनबै बच्चा सबके? हँ, जन्म दर्ता ओहो ख्याल नहि अछि, लेकिन जन्म दर्ता, हँ, जन्म दर्तो नहि रहै। तखनी बियाह दर्ताके वैल्यू रहै कि नहि रहै? नहि रहै। नहि रहै। नहि रहै पता। कते सालमे ई बियाह दर्ता, जन्म दर्ता सबके वैल्यू हुअ लगलै? वैल्यू राखू, ओहो नहि कहि सकब रहै नहि हो। तरो बाबू टाइममे तऽ नहिए बजट आबै रहै। देखियै, हमरा के बाद वएह भेल रहै। अच्छा, एकटा बात, अहाँ जे छै ओहि समयमे जे अहाँ पंचायतके जे मुखिया रहियै, अध्यक्ष रहियै, तऽ ओहन ओहि समयमे अहाँके जनता केहन प्रकारके अहाँ लए सुविधा लै लए जाइत रहै? सुविधा माने कोनो अथी ऑफिससँ कोनो सिफारिशके आबै तऽ से सिफारिश सब करियै। ऑफिससँ कोनो चीजके माँग करै, मने कोनो ताहि सबके, जेना रजिस्ट्रेशनके दस्तूर रहै तऽ रजिस्ट्रेशन ई सबमे सिफारिश करियै। ऊपरसँ जे आदेश आबै ताहिमे काम करियै। अहाँ आरके जे छै से ओहि टाइममे, जे टाइममे पंचायती व्यवस्था रहै, खास करिके बहुते गाम घरके झगड़ा गामेमे समेट दै, गाममे घर भला आदमी पंचायती है, तेहन पंचायतीमे पंच सबके कते भूमिका रहै? ओहि समयमे पंचायतेके महत्व रहै। ओहि समयमे पंचायते झेल झगड़ा बहुत काफी है ओहि समयमे। आ पंचायत पर बहुत झगड़ा झाँटी पर बहुत जोर देल जाय, ओकरा फैसला मने सबकिछु ओहि समयमे मिट जाय। बहुत बढ़िआँ देखलो कोनो आपसी झंझट रहै। तखनी समाजमे मर्यादा रहै। हाँ। भर भला आदमी पंच सबके बात माने। अखनी बहुत रास अहाँके अधिकांश पंचायती जिले प्रहरी कार्यालयमे भए रहल छै। एकर बारेमे अपने की कहऽ चाहब? तकर तहत जनता जे समाज अखनी नहि गुदनि रहल छै ककरो। देखियौ, ओहि समयमे पंचायतके बहुत महत्व रहै आ पंचायत हेबो करै शुद्ध खूब बढ़िआँ नहि तऽ दोसर ठाम कतहु नहि है, वही पंचायते भवनमे है। पंच सबके सहयोगसँ आ पंचायतमे पंचायत भऽ जाय, आनन्दसँ भऽ जाय, नहि है ओहिमे कोनो कसरि नहि छै। काखा पाखा नहि है। नहि है, बहुत बढ़िआँ नहि तऽ भऽ जाइ छलै पंचायत। अच्छा, अहाँ जे छै से प्र जे रहलियै कोन इसकुलमे सबसँ पहिने फर्स्ट नियुक्ति अहाँके कतऽ भेटलै? प्र अ टीचिंग पेशामे जे अपने रहलियै किछु दिन। टीचिंग पेशामे 10 वर्ष रहलियै हम, अरे 14 वर्ष रहलियै। कोन जगहमे फर्स्टे नियुक्ति कतऽ भेटलै अहाँके? ललितपुर जिला बुखेल गावीसँ वार्ड नंबर 1 गाँव धनगढ़ीमे हम 14 बरस टीचिंग केलियै। टीचिंग पेशा सँ अवकाश के लिए कि अहाँ अपने छोड़ि देलियै? टीचिंग पेशामे हम अपने छोड़ि देलियै। तऽ अपने जे छै से बूढ़ा पेंशन के अथी नहि देखलियै? नहि पहुँचल रहै, मने 20 बरसमे पेंशन भेटतियै, लेकिन 12 बरस 12.5 बरस हमरा, 12 बरस राखू, 12 बरस हम टीचिंग केलियै आ अथी राजीनामो दए देलियै। माओवादीके सशस्त्र द्वन्द्वमे छोड़लियै? से नहि कह सकब, अथी ओना छोड़ि देलियै, वातावरण कनि बढ़िआँ नहि लगल तऽ छोड़ि देलियै। आ तब उपदान भेटलै। उपदान? उपदान, उपदान, पेंशन नहि भेटलै लेकिन उपदान भेटलै। अखनी अहाँ कते गोटाके फैमिली छी, कते गोटाके परिवार छी अहाँ? अखन 6 गोटेके परिवार छी। के सब यऽ अहाँके परिवारमे? हमरा परिवारमे हम भेलहुँ, हमर लड़का रविन्द्र कुमार साह भेल, आ तकर बाद कहै पड़लै पुतोहु कहै पड़लै छै, आ पोता एकटा छै आ पोती 3टा छै। अखन अहाँके बेटा रविन्द्र कुमार साह की कए रहल छी, कतऽ केहन काम करै छी? सप्तरी जिल्ला, सप्तरी जिल्ला बोधे बरसाइन गाउँपालिका वार्ड नम्बर 1 के नगरपालिका छी। बोधे बरसाइन नगरपालिका छी। हँ, सएह कहलहुँ, नगरपालिका वार्ड नम्बर 1 के वडा सदस्य छी। वडा अध्यक्ष। वडा अध्यक्ष छी। अखन के दौरानमे अहाँके नेता बननाइ आ जनताके सेवा करनाइ बड़ा कठिन छै। अहाँके बेटा छी वार्ड अध्यक्ष, तऽ अहाँ वार्ड अध्यक्ष अहाँ बेटाके हैसियतसँ नहि, वार्ड अध्यक्षके हैसियतसँ जनताके केहन प्रकारके सेवामे जुटै लए ऑर्डर करै छी अहाँ अपना बेटाके? हम तऽ सेवा केनाइ तऽ बहुत बढ़िआँ बात छै आओर करै बहुत बढ़िआँ छै। हम तऽ सएह करबै, एखन भेलो छै। जनताके सेवा तऽ एकटा बड़का सेवा छै ओहो, ताहिमे हमरा नहि कोनो अथी अन्तर अछि। ओकरा अपन इच्छा अनुसार जाहिमे खड़ा हुए ओकरा अपन इच्छासँ हम अपन इच्छा अनुसार ओ करै, ताहिमे हमरा अस्वीकृति नहि अछि। अखनके दौरानमे खास करि कऽ धियापुता बाल बच्चा सब शिक्षा पर ध्यान नहि दऽ कऽ बेसी मोबाइलमे अखनी ध्यान ध्यान दए रहल छै, एकर बारेमे ओहि विद्यार्थी सबके आबैवला पुस्ताके की कहऽ चाहब अपने? एक बार आब की कहब, मोबाइलमे बेसी ध्यान तऽ अखन तऽ मोबाइले पढ़ाइयोमे सहयोग कए रहल छै, तऽ अत्यधिक नहि मोबाइलके प्रयोग होना चाही, लेकिन आवश्यक अनुसार मोबाइलके प्रयोग करय, ताहिमे हमर विचार अछि, सहमति छी। बेस, तऽ बहुत बहुत धन्यवाद अपने जे समय देलहुँ है, अपने का बहुत बहुत धन्यवाद। अपने के बहुत बहुत धन्यवाद। लास्ट में दर्शक भगवान सबके की कहऽ चाहबै? अपने से भेंट भेलै, अपने से जितनी बात सुनलहुँ ताहिसँ हम बहुत खुशी छी। अपने के बहुत बहुत धन्यवाद। लास्ट में दर्शक भगवान के की कहऽ चाहबै अहाँ? किनका? दर्शक भगवान के की कहऽ चाहबै अहाँ? भगवान के? दर्शक सबके की कहऽ चाहबै? दर्शक सबके हम की चाहबै, ठीक छै, भगवानसँ हम ई कहै लए चाहै छी जे हमर परिवारके जनताके सबके सुखी राखए। आओर की कहब, धन्यवाद अपनेके। चल, बहुत बहुत धन्यवाद।